हाँ ऐसा तोरे वजह से जतरा खराब हो गेल। पेप्सी आ चाव चाव लेके रहली जाय तो तू सार टोक देलो बीच में आ गाछी में बैठ के खाए लगली। देख लेल कि की नहीं भगवान, हम तो जाय छियै। भगवान ना रे साला भगवान ना, गाछी में बैठ के खाए लगली तले सरिया चलली सरिया से नहीं, वो हम चलियो, भगवान हमरा रूप में गेल चलियो या अभी टाइम नहीं गेली ना। आरी तर पे लग गेली, आरी तर पे लग गेली कि गोर में लाग गेल। आरी तर पे गोर में गोर लग टूट जाए। गेल हमर। आय, नहीं नहीं, खेत में पक्का पिटाली पक्का से गोर टूट जाए हबा। सारा शुभ आदमी आइ के बाद हमरा टोकिए न, हम कल जाइ छियौ। दोस्ती दोस्ती जमे कट कुट हो गेलौ आइ से। आ कहीं करे ते पेप्सी पिया देने ते ई आदते होइते। भाग सारू नि भाग, पेप्सी पी छै कोला। ए हम तो यही में छी बीजी। हाँ बाजू ना। आ ठीक है ठीक है, लू अहाँ निकलू, हम तैयार भऽ के जल्दी से आबै छी। ऐसे हम डिटोल सागुन लऽ के आनी हम। हाँ माई बोल ना, कथी कहै छियै? जे माई देखी न, मर्दवा लखिन ढौआ है, सट्टा सबमे कमाइ करैत करैत मंगलसूत्र बना दी तऽ नहि बना देलक, रंग रंग के बात केली कहलक। ये खिड़खिड़िया वाली छै। माई ये राखि दी हमर। खिड़खिड़िया वाली आइ के कथी करै छी? नहि कुछो, ओनाहिते बैसल छी गाछी लग। केकरा फोन करने छली, लगैने छली, सटैने छली? कहाँ गाना सुनै छली। आइ के गाना सुनै छली तो? तऽ कथी करै गाना छली? सुनै छली। तऽ कथी ये कथी कहियौ अजगुत के बाद सप्तरी वाली के घर से एगो छौड़ा नेंगराइते निकललै आ से गेलियै कहब है सराधी के से दुनू गोरा ननद भौजा हमरा सीधे धऽ के झगड़ा करने। अहाँ दुनिया के ठिकालू ना, अहाँ के कहै छी दोसर के घर के बीच में मामला में नहीं बाजऽ चाही तऽ ठीक केना का केली कैला गन? नहीं लिए, ठीक का कैला नहीं लिए, कहने रहे नहीं, कहले नहीं, कहने रहे ओहि दिना जे लड़का बोलू तकबै डामरू तऽ केना नहीं कही? तऽ झूठे के आन काला हरान रहै छी भेल। तऽ नहीं हरान हो, चल चुपचाप। तऽ चलू। चलू करै छै ओहि सराधी कहै के हरदम रहैया तेना कोन बेमारी धऽ लेने है किया ना गेलियै हमरा जो टीबी बेमारी धऽ लेलकै भाई सराधी के नहीं बजैया नहीं भूकैया मरबै हगा दैया। सरदुआ आ गेंगा घर आउ तब एकरा हम बतबै छी। कहती भौजी जे दू खाइला जे छोलनी धिपा के जे लोल पनी दागि देली तऽ हमरो नाक बनतारा वाली मोबाइल एको एक रही नहीं रह दे क्षण भर में नहीं कॉफी ये के पैरे हम टोकी छी। ये भैया कॉफी भेलै ये? आन रहली कतनी कमाए हाँ तऽ खेत लऽ रहली चलि गेल बुझली भौजी जे कहीं घास बाहिनी सब घास उस न काटि ले, एहि महीना में काटि लैत रहै छै। हम की जाने गेलियै जे साला घोरगद्दर चलि अतै अपना चौरी में तते घेर लगा आरी में ठोकर लागि के गोर में मोच पड़ि गेल। ये अपना सुन के चोरी में का गोर गोदर रही है? अपना चौरी में नहीं तो वही चौरी में है कि नहीं? आई चल आयल रहली उस साला के हार के मार देलक थाई। आ ये वो आदमी के देखी तेरे तू अपने भाग जाती रही। बेसी आदमी रहे छै तब आ सिंगल पतली आदमी के देखे छै सार गोद गदरो चोट करै छै आदमी पर। हम बुझली अहाँ खेत लाग छी गेल आय, अहाँ निकम्मा नहि छी आ मोबाइल के कैला गेलियै आय? कहलियै खेत में जाइ छी चौरी में न रहती कोनो तऽ गाना सुनब, गाना सुन सुन के अपन रखवारी करैत रहब। आ कई बेर भैया फोन करलक अहाँ से हमरा कहू तऽ? भैया तऽ 20-25 बेर फोन कैलक। ये माँ गे, ये मर्दवा हमरा तऽ बड गारी पड़ती, अहाँ वजह से हम गारी बात सुनब। हे भौजी, भौजी एक बेर जे अहाँ हंस के बोल देबी मुस्कान दे के वीडियो कॉल में भैया के पामर ही उल्टा सीधा बोलती एको बेरी। कथी कहती रे से हमरा हम भी बुझाय जानै छी। हमरा बुझाय कथी लहसुन में करू तेल धऽ के पका के ये लगावे पड़ते। आइए लहसुन में करू तेल धराई केल तेल में लहसुन धराई छी ने? चोट लगल हम उल्टा सीधा बजा जाए हमरा लाउ न जल्दी। हम एना में भूत लाइते रह जाब आ कह दे छी मोबाइल लके एक दिन से नहीं जाब। न ले जाब अहाँ के। रुको आनी छी। लाउ जल्दी। सार बहाना लगा के तो टारली केहू ना आई बात के। चाइन जे जते जते बाल पर से कूदल है लागल है एकरा गोर में चोट बदनामी हो जाए। भौजी हे कनी जल्दी लाओ हम घरे में छी ताले। बौआ ब्यूटी। हाँ भौजी। ये सुनू ना, आ ये कतऽ रहै छियै? का कतऽ बाड़ी में बैठल रहलियै। हम कथी कहै छियै, ये गोरो लग पैसा बाकी है, जाइ छियै पैसा लेने अबै छियै, घरे में रहब। ठीक जाओ ना भौजी, तऽ हम अंगने में रहब, हम कतऽ जेबै? ठीके है तऽ उहे कहि देली अंगने में रहब, घर दर खुलले है। हाँ, तऽ हम अच्छा लू हम अबै छी चलते। आब तऽ भौजी चलि गेल, हम तऽ उहे चाहै छलियै कब जैती तऽ हम पूछती फोन कऽ के। आब फोन लगबै छियै एकरा, केना भेलै एना भऽ गेलै तऽ। हेलो, आइ ये एना भऽ गेल तऽ कथी कथी भेल ये? हे, कथी होती हमरा, कथी होती हमरा से कहू तऽ? ए, हमरा कोनो देह में ताकत कम हो जब इतना बाबा देवाल पर से गिरबी तब कथू हो जाए हमरा, चाहे डारे में चोट लग जाए, हमरा कथू नहीं भेल। अब हम एक नंबर छी। इस आ ये केला इस कैले ये कथी भइलियै? ए नहीं कथू, नहीं कथू, सारे एगो चुट्टी रहल बड़ी जोर से काट लेलक। हाँ ये बिस बिस आई छी ये। आ ये चुट्टी काटि लेलक ये, दे त चुट्टी के कोरी फुटा दो केना हाँ बाबू सना काटि लेलक। ये सुनू ने एगो बात कहै छी। कहू न, कहू न। ये भाभी चलि गेलै बाहर बुझलियै पैसा लाब, ताले चलि आउ ने घरे, भेंट मुलाकात भऽ जेतै। हाँ आउ ने जल्दी से। ए घरे आओ, घरे आओ, अबै छी कथू लैयो लेब। आ सुनू ने हे, एक बेर चेक कर लू भौजी कहीं आसपास अंगना में हब त न, टॉयलेट बाथरूम सब तर चेक कर लू एक बेर, अबै छी हम। आ ये अहाँके विश्वास नहि होइए? ये भौजी हमरा कहि के गेलै ये हम बाहर जाइ छियै, जाउ नहि आबै कोन तऽ नहि आउ। ता गेली नहि पिताउ, नहि पिताउ, अबै छी हम। कथी सब लेब से कहि न दू, कथू लेलू खाइ पिए ला? सुनू ने अहाँके बात कहै छी, आ ये अहाँ लग कनि मनि पैसा हबैए? केहन बात करै छी अहाँ, कन्नी मन्नी के कथी बात करै छी? 5000 लेब, 10,000 लेब, कते पैसा लेब कहू ने खाली। ये अहाँ अइती अहाँ 2-3 रुपया दऽ दैती, ये हम ब्यूटी पार्लर जैती। ठीक आउ ने जल्दी से। 3000 रुपया चाही, हम अभिये लेके अबै छी, अभिये फोन राखू आ पहुँचै छी। गई गई बम बम त एते होती पैसा लगे ब्यूटी पार्लर जेबे देखै छी पूरा कारी कारी लगै छै, पूरे गोर भऽ जेबै ये, तब तऽ बम बम आरो फिदा भऽ जेतै। भौजी, ए भौजी, कथी है? ये भौजी, ये ये दैया। ये भौजी। आ ये कथी भेल ये? कल हमर टांग छानि देलियै ना। कथी कहू ये भौजी, बड़ जरूरी है अभी, ये बड़ जरूरी है। आ ये कथी के जरूरी हवे ये? न पहले कहू अहाँ देबै, पहले कहू अहाँ देबै। आ ये कथी देबै से कहू ना। नहीं तो पहले कहू अहाँ जे देबै तब पहले क्रिया खाऊ भैया के। अहाँ के भैया के केला क्रिया खाबिए, कहू ना कथी भेल से। ए भौजी जब तक अहाँ हो न कभी तब तक न छोड़ब हम। हाँ देव लू कहू, अहाँ के भैया के क्रिया लगा के लू कहू त। आ झूठे के तो न ने खैलिए भौजी क्रिया। आ ये झूठे के हम क्रिया की वहाँ भैया के लगा के। तो सुनू ना। हाँ। 3000 रुपया चाहिए भौजी। 3000 रुपया? आ ये 3000 रुपया लके कथी करबी ये? कथी कहली भौजी, सवाल जवाब न कर, से देवे के बात भेली। लाओ 3000 रुपया जल्दी अर्जेंट पे लाओ। या घर में दे छी या। दिक्कत के मजा लो। दोस्ती। अब कथी भेलै? केने के तैयारी छी कैले? छोड़ू ना अभी हमरा यहाँ से न बट जाइ छी अभी। कहाँ? अभी छोड़ू ना, चांद तारा ला जा रहल, छोड़ू हमरा जल्दी जल्दी हमरा जाइ छै। हमरो से बेसी बिजी हो गेलिया अहाँ। कोन कोन फार्मूला हमरा सिखाई त यार सब दिन हमरा याद आ गेल। कथी कहिया अहाँ? आगा पछा आगा पछा घूमे पड़त आ, भऽ गेल तऽ हम जाब। आ सुनू ने, आँय? ओते हमरा घूमे पड़त। एक दिन भेटले, एक दिन मुस्कान देलकै, दोसर दिन भेटली नंबर देलकै, तेसर दिन घर में हुल गेलियै। आइ जाइ छी ढौआ लेके, ढौआ लेके जाइ छियै। आइ कुछ खासो व्यवस्था है हमरा ला, किसिम किसिम जम में। एते जल्दी प्यारो भऽ गेलै? आँय? प्यार कथी, मुहूर्त आ दिन टाइम में देख के होइ छै। आइ तक तऽ हम नहि देखलियै कोई एते जल्दी कोनो छोरी पटि जाय। आँय? जरै छी, जरै छी। जरऽ अहाँ के देख के बात हमरा एहिमे कोन है? हमरा पटि गेलै निमन आइटम तऽ जरै छी अहाँ। वही के बात नहीं, अहाँ से प्यार करियब कि देखा के खेलवाड़ करियब उहो अलग बात होइ छै। हम सब अभी जाइ छी राम हिलोना फिल्म, हमरा जाइत ने सबसे पहिने। जो जो सार करिकबी तरिकबी के पटैले छै आ सार हमरा लबै छै हीरो बने। हमर आइटम के देखबी तू आ प्यार कथी के कहै छै हमरा से बेसी बुझी छै, हमरा से बेसी बुझी छै। अबै छी ने तऽ साँझ में तोरा से बतिया लेब रे, साँझ में बतिया लेब झुलवा झुल के तू आ, आ हम अबै छी अपना डार्लिंग के घरे से। खैली खाना? हम खैली। एगो बात कहू अहाँके भाई ने 3000 रुपया हमरा से मांगि के लऽ गेल। ई गोड़ हमरा रे छानि लेने रह, छोड़बे नहीं करे के ताले ने पैसा देब ने ताले छोड़बे नहीं करब। आ पुछली केला लै छै से हमरा कहबो नहीं करल। कथी कहि दै छियै? हमरा गाड़ी नहीं पढ़ू कहि दै छियै। कथी ये हम भरि दिन टांग ओकरा छन्ने रहि दियै? हमरा काम धंधा नहीं है? चलू ने भाई के कहबी नहीं, भाई फोन कऽ के अच्छा समझा देबी कथी कह के हमरा नहीं कहलक। आ कहि दै छै मुँह सम्हारि के बाजब हे, एना जे गारि पड़ै छै ने तऽ हमरा में फोन नहीं कर कहि दै छी हे। तऽ पिताउ नहीं तऽ अहाँ केना हमरा गारि पढ़ि देलियै जे से हे? तऽ ओकरा हम भरि दिन टांग छन्ने रह दी से होते। आये ओकरा मालूम नहीं छलै से घर में पैसा आयल है, अहाँ ओहि दिना पठा दिली से कोनो धिया पुता है वो समझी नहीं है। अच्छा तऽ लू गोर लगै छी, लू राखि दियौ। हमर दावा जे रही हब दैया के पैसा के नाम ले लिअ तऽ सुतैके गेलै तऽ हमरा नहि अयतै पैसा लऽ के नहि छलै पैसा तऽ कहि दी हमरा पैसा नहि हब, हम अपने भाभीके कहि दी भाभी पैसा दो। तऽ हमरा बड़ प्यार करै छी। ये बड्ड प्यार करबे करै छी हम अहाँ से। हमरे बारे में रहली बोली? हाँ, यहीं के बारे में बोलैत रहलियै। बैठो आइए पहिले। आइ तऽ न है कोनो। नहीं कोनो। ले लिए ढौआ। ले लिअ। अहाँ कहबै आ से काम हम छोड़ि देबै? लाउ ने पैसा, पैसा दिए में गेला देरी करै छी। देरी करे के कोन बात है? देखियौ ढौआ लेके आयल छी कि नहि आयल छी अहाँके? लऽ के आयल छी तऽ जेबे में रखलो दू ने, जल्दी जाइ छी ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर जेबे करब ने अहाँ। हमरा मन में एगो बात। कोन बात बा, कहू ने जल्दी से। कर तऽ लाजो लगिए कहे में। आइए, हम अहाँके लव तऽ अहाँ हमरा कथी के लाज लगे? तैयो हम एहिसँ पहिले न न रहली लव कैले कहियो, हमरा कहे में लाज लगिए कनिका। कहू ने। एगो एगो कथी एगो? ना करै छी, खोलि के कहू ने। ये एगो चुम्मा। एगो चुम्मा लेबै? पहिले पैसा दू ने, दै छियै। लूडो 4000 लगे हबै, ये 1000 बेसी कऽ के ले ले नहीं या। भौजी दे देलकै ध्यान से ओकरा नहीं याद पड़लै, कहली 3 गो देबे के तो 4 गो हजारी दे देलकै। हाँ, रुकू एक मिनट। ये ब्यूटी बुआ, अंगने में छियै? बाप रे, कहाँ से चलि आयल अहाँके भौजी? अहाँ कहली नहीं कोनो घरे। आ ये चलि आयल, काम खत्म हो गेल, चल। हमरा ओहिमे गलती हमर है। ये जाओ ने, ये जल्दी बाहर भी जाए जल्दी कि माय के बबाल खाए। जाओ ने, ये जाओ ने। हे, जाइतो जाइतो एगो दे ना तू। हे जाओ ने, ओइ बाप लेत रहब ने और पकड़ा आदमी ने मार खा लेब तो समझबे नहीं करी हब। कहाँ से भौजी चलि आयल? बाबू हे, बाय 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 बाय। गई दया गई, देवाल छत पर केते पथ एकरा एक तरह देख तुरंत छोड़े के भाग जाय है के। ए आबू ना। आइली भाभी, आइली। अरे बाप रे बाप, डर बुझाइ है जो टूट गेल हमर। एकर भौजी है न, कहै छै तिरजट्टा है, तिरजट्टा रावण के गेट के। कहाँ से मुंगे चलो भी छै बाबू। प्यार में सर हमरा कोन कोन चक्कर झेले पड़त, लेकिन आनंदो है भरपूर। फेन बनतारा वाली से मालिश करवा लेबै।